सोचि गेल लगै छै लाबै लए पड़तै बाजारसँ जाय पड़तै। कते दिनसँ मेकअप नहि करलखिन। मेकअप हमरा लागै छै जेना कम बुझाइ छै आओर थपड़ा कनि थपऽ पड़तै। भगवान हमरा केहन नीक घर वाला देने छै ने तऽ कोनो चीज के नहि कमी हुअ दै छै। बच्चा भोरे उठते नहि कि एतेक लऽ कऽ बैठ जेतै। नहि एते मेकअपके सामान कतऽसँ लाबै छै, नहि लाबै छै। भरि दिन तोपने रहल एकटा बात। एकटा तऽ लगै छै जे नजर फाटै छै। तोरा एहन के जे अथी करबो ने, आगि लगेबो ने, से तोरा मेकअपे करनाइ पार कर देबो। हमरा चेहरा के लगै छै जेना कारी भए गेलै। ककरो ककरो चेहरा के लागै छै जे मने कारी करऽ कारी पड़तै। छै तऽ मुँह कथी लए कारी रहतै? डरै छै कते, जरै छै कते। हम कहै छी जरि कऽ राख भए जाउ, एना जरैत रह। बुझबी? हाँ। बाग आइ काल्हि बड़ा उदासी अहाँके देखैत रहै छी। कोनो चीजके कमी भेल से? ये कमी नहि। पहिले केहन लाल टप टप एहिठिना गाल पे लगै छलै, से सब कहाँ लगबै छियै? सटि गेलियै। कमी भए गेलै ने, ग्रह लागि गेल हमरा चेहरा पर, बुझलियै ने? तखन ग्रह गेबे केलै। कुछो कहू। हाँ। यहाँ के मेकअप सेकअप में कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए, चाहे जते हमरा मेहनत मजदूरी पर। चल, कते कतना बीघा बेचऽ पड़े? हाँ। खस्सी व्यापारी के न करऽ पड़े, भैंस के व्यापारी के न करऽ पड़े, हाँ। माल जाल के व्यापारी के न पर, जे करऽ पड़ते से करबै, लेकिन यहाँ मेकअप में कमी नहीं करबै। वएह बात हम कहै छी जे हमर घर वाला कोनो चीज के कमिए नहि होतै। एहिठिना के जे आदमी छै ने, कोई कोई ओकरा आत्मा फाटै कोनो छै। आबै छियै यहाँ के एक लिपस्टिक या चफगर देखै छियै ने, एह। तखनी तऽ बुझि की पड़ैया सार कतऽ हम चलि गेलियै हँ। जन्नत में। मारऽ पड़तै, लेकिन सूत तोड़ी के तेल में छियै यहाँ। भगवान हमरा बहुत नीक से बनानो छै, ते खाली सूत के तोड़ी के तेल में छियै, बुझलियै ने? एहिठिना- आ नजर नहि लगाउ से। कहाँ आइ के घोड़ा तऽ गाल कनी नीक लागै छै। एहिठिना कनिए कनिए के कहि छोड़ो जे मारून कनी मोटगर से मारून। सठै के टेंशन के होइया यहाँ के? नहि, सठै के नहि से बात नहि छै कि 1 इंची मोट लगा दियौ। कनी कर दिअ ने। हे, हटो ने हाथ। मोबाइल हमरा रखिए मेकअप कर तुम कते मोबाइल डिस्टर्ब रखिए कर तऽ दै एक पार्टी छै। फोटो खींच लेतियै ने, संग में लए जाके देखैत रहितियै अपन फूल चोरी। हम ने जा। हे, सवेरे तैयारी में जाउ रहब। ने, कते घुरि घुरि के ताकबै, दिमाग ने। एक रात यार कनी सवेर गरे हम चलि आबियै। हम तऽ कहै छी कि जे जेबे नहि करू। नहीं जाय ला तऽ पड़बे करते सवेर। अरे गुत्तो किया रे? हाँ, जा। रामे राम। ई घिना कऽ राखि देने छै। सुरता ध्यान रहै छै? एकटा तऽ रहै छै घरेमे, जेठकी रहै छै कतऽ कहाँ बाबा घर। दुइये सास पुतोह करै छै, एकटा घरमे सुतल छै। करतै केना कऽ? ओहि खातिर मोन लगबाक चाही ने। कथी भेलै? काममे हेतै कथी? ई नहि बुझै छथिन से हमर छोटकी कथी करि कऽ बैठल रहैया। अम्मा ये कथी? एकटा चीज कहियै। कथी? एना सुनू तऽ, जबरन खेलना कमेबे ने करै छै, बहुए ने घोसरल रहै छै, तऽ ओते पैसा कतऽसँ आबै छै से बहु के एते मेकअप दै छै, से बुझै छथिन? बाप से लैत हेतै, हमरो से कहियो कहियो लए लै छै। बाप से लै पैसा छै। रहऽ दै छै हमरा? बाबू पैसा तैसा नहि दै छै ओकरा, तैयो कसम खायल के हम तोरा पैसा देबौ कहि के। आ कथी अछि हमरा से सुनत न, ई कहाँ बुझै छथिन? ई तऽ बाधे बन रहै छथिन। हम घर में एको दा रहबे न करती, देखबै। कथी करै छै से बुझलखिन? कथी करै छै? कोठी के चाउर नहि है आधा? हाँ, आधा से बेसी जे निकलि गेल छलै, ओहिना जाके बेच देलकै ओ तऽ। ओ अब खस्सी जे छलै बड़का, कहलखिन जे चोरी भए गेलै। ओ खस्सी चोरी नहि भेलै, हम खेलना बेच के तब बहू के देलकै मेकअप के सामान लाबि के आ साड़ी। हाँ। गो, के कहलको गो बाबू गो? के कहते, हम बुझै छियै ने। कथी दिन से कहाँ कहैत रही गो बाबू, खसी गो? खस्सी एकरे पोसला जे नैरा से देलकै बुढ़िया। आ ओतने थोड़ी कहै छै ने, 10,000 20,000 वाला साड़ी जे लै छै, गहना जे लै छै, एकोटा गो नैरा से नहि आबै छै। खलरबा नैरा से दै छै, खलर उदियाल दै छै ओकर नैरा में। गो बाबू गो, सब दिन हमरा कहै छै हमरा लैरा में दै छौ ने, आ से कहै छै हमरा। कुछो नहि दै छै ओकरा नैहरा में। आ ई फेर हमर नाम नहि कहथिन ओकरा से हम कहलियै कहि के। तोहर नाम कहि देबै तऽ जुलूम भए जेतै ओकरा। तऽ आइ हम की करबै ने हम से ओकरा तऽ दुनू प्राणी के ओकरा अंगना मे रहिए पड़ै छै, छैहे कहाँ छै माँ? बाबू जे देलकै ओकरा बैंक में पैसा राखै ला, ओ बैंक में पैसो नहि राखलकै जाके। कोनो काम करै छै उ? पैसा नहि राखलक बैंक? नहि, नहि राखलकै। उ बात बाबू के थाहो नहि छै। बाबू हमरा चित भरे छै सब, तऽ दुनू प्राणी हमरा चित न फरै कथी छै भेलै कि कथी के पंचायत कर छी तरह पंचायती को पूछो नहीं। बाप रे भेलै? बाप, जुलुम होइ छै अंगना मे, की होइ डंका छै? पड़ै छै अंगना मे, गौ किछो बाप, नहि होइ गौ छै काम बाप। धंधा तऽ केहन बढ़िया चलै छै तोरा होइ छौ की? हाँ, खूब काम काम धंधा धंधा चलै छै। तरका बात कोई न बुझै छी गो बाबू, तरका बात कथी दुइये करै- प्राणी बुझै छौ कथी करै अंगना छै मे। से एते दुनू दिन प्राणी की भेद करै नहि कहै छलौ कहियो नहि गो, या भेद केहन बुझलियौ। तऽ काम धंधा करै छै दुनू प्राणी तऽ ओकरा की भेल छै? काम धंधा अंगना घर के तऽ खूब कए देलको घर के। है की कहै छै छोड़ा आदमी कहियो कनि दारू दिन पियै छै ने पानी पियै छै ने जमीनो बेचऽ ओकरो पड़तै बहुरिया कनि कोनो तारे सिगरेट पियै छै, तारे बीड़ी पियै सब काम का नाश कए देलको राम खेलना। छै। चोरा के पैसा बैंक में राखै छै। बैंक में रखतियै तऽ राखबे ने करतियै। की करै छै? सत्यानाश करै छै सब किछु एकदम से। एते राखै छै ने कि जे घर में आब रहै छै ने ओ बेच के जा पड़तै और कथी हेतै। की भेलै से? एहि बात के चल अंगना में खंडर लगेबै, ओकरा अंगना से निकालबै। है लड़ाई झगड़ नहि हुआ दे। लड़ाई, आइ तऽ अंगना में- से नहि कर। हम तऽ नहि कहबै। जय माने जो सएह नहि कर बोलो से एहन सुखी संपन्न परिवार में बोलो से द्वंद करे के काम नहि कर, सब ठीक छै, सब काम कर। आ ठीके छै, जाओ। तू हाँ, तऽ तऽ हम बाहर में जाइए रहै छी, घर बात तू बुझबी, हमहूँ बाहर में रहै छियै। जे अंगना में रहै छै से तरी घटी बुझै छै अंगना के। की बुझबी तू अंगना के बात? आइए एकटा बात कहू तऽ हमरा की भेलै? से कहियो जे हम खेलना से अहाँ कहि देबै कि से रे बुआ हमरा पैसा दे, आइ तक देना यऽ? कथी ले देते? ओकरो घर वाली भेलै, ओहो अपन 10 टका खर्चा करै छै। कतनो लोग ले पैसा रहते ना, 10 टका 20 टका मांगते ने तऽ लोग देबे करते, लेकिन बहु कान भरि दै छै तें नहि दैया। हाँ, हम से नहि तऽ बुझै कहियो छी। आइ तक हमरे से लए लै छै, तोरे से लए लै छै, बाप से लए लै छै। लै ले मात्र जानै छै, दै ले नहि जानै छै। करै छै की से से कहू ने पहिले, करै की की करै छै बहु जे ओतऽ ठोपि के जे ओकर बैठाल रहै छै। कहै छै घर में छै सिंगार, की कहै छै लगबै तऽ वाला। की हेतै? नया धया छै, लगबै छै तऽ की लागै नया हम नया से धया? ज्यादा लगेतै, जतबी छै ते ओतबी ये लगेतै। तऽ लगेतै, जतने ओकर सैं कमेतै ओतने मे ने लगेतै कि ओहिसँ कहाँ लगबै बेसी? छै? लगबै छै ने ई खबै छै हाँ। ने ई पुतौह छै ने। हमरो शौक छै ने, हम लड़का लड़का साड़ी पीनी आ लगबी आ गहना सही बात पीनी। छै, सही बात। ऐ हम छै बूढ़ तऽ हम नहि लगेबै। तोरा के द्वंद नहि कर, सब बात के फैसला भए जेतै, द्वंद फैसला की भए जेतै? आब हम नहि सहबै आ ओकरा ओते लाबि के देतै तऽ हमरो चाही की। जाइ छियै, जाइ छियै हम आगू आगू, ओकरा तऽ अंगना मे राखि छी उठा देबै अपने अंगना। आ कहि देलियै हमरो चाही आब मेकअप के सामान, हमहूँ जाइ छियै अखन से उठा करबै, ओकरा रहऽ नहि देबै अंगना मे। हो तऽ जाओ। दुनू प्राणी के निकालबै अंगना। हेतै हेतै, जाओ। कथी छियै? आबे तो पता चलतो ककरा के जे घसना बड़ी लाल लाल लगा के जे लाल करना छले, आब कारी हेतो जूता चप्पल खा के तब पता चलतो। चिन्ना छी दुकान सब तरी वाली के। हेलो संगीता, यार ठीक छै, तू केना छी से कहो न यार। तू की पुरनका बात में रह छै? बियाह भए जेतै तऽ बंदी भए जाइ छै आदमी। एक घरे घरे छियै, सब जखनी मन तखनी घुमय जा सकै, जखनी मन तखनी आबि सकै करना छी। रहै छै। हाँ, देख 10,000 ना, सिंगार बेकार देखी, सजनै देखी, 10,000 मोबाइल हाथ में देख कनि लही। 2 मिनट चुप तऽ हैं? बात करते अपन फ्रेंड से। ए बापा राज में कहियो देखना रहिए एते फैसिलिटी जानै छली कहियो? सब ठीके ए, छै, बुझली ससुर ना, का राज खाली से कनि का राज दुनिया का महाराज बन गेल, लिपस्टिक लगा के ना के मुर्दा खा के बैठल छी। 2 मिनट राख संगीता, तोरा से बाद में बात। मुर्दा खा के बैठल छी, तोहर बाप ओहिना नौकर लगा देने छ। हाँ, जेबै शॉपिंग। हैं? खा के दे पानि लेली, सिंगार पेटार क्या के दम से अन्ना के बैठल रही सीना कान के कथी छिया? हैं? जे करे के छै से कर लेतै। छै ना जमीन छै ना अंगना में लोक छै ना बेटी पुतौ? हाँ छै, हमहूँ देखै नहि छै? हाँ देखै छियै, छै। एकरा तऽ कोनो एकदम से कोनो भरोसा नहि छै करती, कोनो भरोसा नहि छै करती। तू कथी ले मैं एते विवाद खड़ा कर छी? तोरा हेगे छियो अपन बेटा कि नहि छियो? बेटा छी। पुतोह देख के कहिया ना सिंह संग संग किया केना पुरै छै से कथी ले करै छी? सएह नहि बुझै छै अंगना में कान भरना छै से। हेगे छोट पुतोह छियो, एक रति मेकअप सेकअप कर छै, तू ओकरा नजर पर चढ़े ना रे, परमिशन देना छै, ऑर्डर दै छै तब ने करै छै। ये चढ़ा देतै तोरे चढ़तै हैं? तोरा तऽ ओ शान वाला गप छौ गे, एते सुंदर पुतोह, एते फिटिंग फाटिंग से नहि देखल जाइ छै। एक अकरी नहि करतै तऽ कहिया करतै? मरि देबी तब धिया पुता और न साइडा छै भए जेतै पुतोह रे, और न छै। और केना जुमाइ छै? हमरा जुमाइ छै। तब। हे गधा और के केना खाला का फाटै छै। गधा के कतबो साबुन लगेबी माय गाय बनता? की? हाँ? एके ठिन दुई रीत। दुई रीत आ चारि रीत। लोक छै ने। हे दुनिया संसार में नीक के नीके कहै छै आ बेजा के बेजाइए कहै छै। ई नहि कहिया हमरा तऽ जटा अपन बहु जगह सुंदर छै तू बैठा के पूजा करतै। पूजा करबै यार हम तू थोड़ी उतारबै। कहै छियै से तू भी हमरा हो पुजारी माता से पिता, घर तू भी बना हो, दहो। तू भी हो बंधु सखा। नहि तू भी हो। बात के लड़ाई लगबै छै कथी लए? कथी लए कथी कथी लए? लड़ाई लगायब, हमरा कोन काम यऽ? बड़ो से मौत में बिरनी छात में हाथ देना फुरैत रहै छी बुढ़ारी में। हेगे एना के करै छी तू में? संपत्ति नाश भए जेतै। देखले ने जाइ छै काले फाटै छै तऽ करतै कथी? रे तऽ सरे धान सब बेच आनि कऽ देबही? ए, कोन धान सब संपत्ति हमर पूरा कऽ देबही अनका? हेगे कोन संपत्ति में तोहर बेच के एकरा में हम लगा देलियै से हमरा देखा देबी ने गा? कमे करके दही ना। तऽ कथी कए के लगा दै छियै गे? घर के तू नाश कर ली कोन चीज हम घर के बेच लेलियो क्या टा टका तू हमरा देली हमरा बापा बहुरिया के खर्चा करेला बपौती बेच लेलियै ने तै खातिर आत्मा ए। फाटै छै कथा से लहरा साली बपोती तऽ लहरा सुना तोरा बेटा नै छ बात करै छी एकटा मनुष्य एहन होइ छै जे अपन बेटा पुतोह के खुशी में अपनो खुशी देखलक ओकर सुंदरता है दुईटा चारिटा कोनो एकटा छै, एकटा ये रहै छै पहिले तऽ ये कोनो बात बुढ़िया रे अरे अरे भाई, ठीक से बात गलत कर जी, बात अरे। करै छी ने बुढ़िया हमरा रे दुनू प्राणी देख के डरै छी का कोई कान भरै छौ तोरा में कोई के कान भरले छै हमरा नै छै बुद्धि कतऽ चलि जाइ छी बाबू तू की करबै भरि दिन अंगना मे एक रत्ती सुन पाबै छलै कत हमर बहुरिया एक रत्ती मेकअपे सेकअपे कए लै छै तऽ कते सम्पत्ति तोहर चलि जाइ करऽ पड़तै ने खाय पिए के लै के भए गेल छी हमहूँ जमाने छी या सुनी पहिले सुनी पहिले कनी क्या दलका उनका तऽ लगबै छै किछो नै लगबै छै तोहर ठोठ नहि चमका बूढ़ा तो तोरा से आके दिए कहै छै कि नहि तऽ लाबि के देला। करा देबै ओकरा से आके कहै छै नहि लाबि के दही अगर से बस में रहत त लाइक के देते कि नहि हमर नहि हमरा बस एकरे में में से बस में छै तऽ बान्हि के राखै हमरा छै ई ने। कहै छै कन्या कहै छै ने सौ सौ चूहा खाते हैं गंगा नहाने जाते हैं घर वाला तऽ गुदानबे ने करै छै ए हमरा अरे, गुदान नहि छै करै कहै छै ने मुखिया छोड़ दे ने भौजी छै लेबर में खटि कऽ सब बेर बेर करै, कोयला भए गेल छै एखनी हमरा घर वाला कथी ले जेतै लेबर में दोसर के घर वाला घर में बैस के खेतै तऽ हमरा घर वाला बैस के खेतै हमरा घरवला बैठ के नहि खाइ छै हमरा। नहि लगबै छै ओकर घरवाली ओते कते कान सब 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 बिखंडा ले बाली बिखंडा हन कर बाली एका तोहू ले पबी भई रमू त हम कथी करबै बुढ़बा फिर से उठे ले तोरे लाभ कर देब बा हम की ते तोरा करबै छाती खोखरा छौ हमरा की है खखरतै ने हमर संपत्ति और भीतरी जुड़ाना चाही तऽ एकदम लगे छै कात कात बीर लोग टोल पर कावा करे छै छुआ लेकिन कावा छुआ दसना गधिया पुता बड़ी प्रेम भाव से निभे। मेकअप सेकअप करै छै तऽ हेते टा के छाती है हमरा एक छिट्टा लगा के बैठे छै एक भगवतीये महारानी लागै छै नहीं तऽ साक्षात एकदम बुझि पर जे भगवती धर रहे। दिया। अथी के फैसला होइ छै ने अदालत में वएह अरे फैसला घर- हमरा कहली लोक नहि कह सकै छी काम भेट जाउ तोरा बहुत भगवान भगवान से बहुत तोरा काम भेट जाउ अते चुगली लारै छै से कथी ला लारै छै केना के चुगली लड़ै छै? केना के कान चुगली लड़ै भरलक ओकरा पूछी छै? छो कान नहि भर हम कतऽ रहै छियै एक घर रत्ती रहै छै ने हमर फूल चोभी मेकअप सेकअप कए लै एक छै रत्ती एक रत्ती मेकअप के आइ तक 10 टका कमबै के औकात भेलो देलही तोही लड़के दै छी तोही लड़के दै छी चोर बेच के सेटा मेकअप घर नहि जोतै छियै कोदार नहि पारै छियै बियाह नहि करै छियै तऽ धान नहि बेचबै चाउर नहि बेचबै की करबै सेटा बेच बेच उ मेकअपे में देने छै सबटा बेच के मेकअपे में जाइ छै बाबू कहिया? तै दो, खातिर काम चौरू करै, आ काम धान। करै। नहि, ओकरा माय बाप जकाँ नहिरा ससुरा के साथ के हमरा ससुरा नहिरा तो कंगाल लेकिन हमर कते नहिरा मुँह नहि छूटल छौ से तू देखै छी बंद छौ जेठ छोट के कोनो दिमाग नहि छौ से देखी जेठ छोट के जेठ छोट? हमरा लग हैं? जेठ छोट के मारै छै ए, सुन क्या हे छै ढेर जेठ छोट के लेकिन छोट से कथी ला मुँह लगेबै? छोड़ के देखा मतलब कि छोट से कथी ला मुँह लगेबै? ठीक से बस के बात कर ले अरे तोहर बहिन फाना की है छौ से नहि छोट से कथी ला मुँह लगेबी बाबू नहीं लगे तो तोरा छोड़ देने एकरे गोरे हम नहीं मारी देखै छी देखै छी एकरे क्या है हम तोरा हम कहि दै छियै साफ साफ हमरो गप सुनि लो देखै कतबो ढोर भी रहतौ तऽ ओहिना के ओहिना करी के भी रहि ए, जेतौ जे तोहर बात छौ पांठी देखै छी छौ कोइ हमरा ने नहि पूछबे नहि करै छलौ यही एकना घर में रानी बन के खाइ कैसे छियै मुँह रहब बंद करै ला नहि तऽ हम मुँह जेल बंद से करै मरि ला। जायब। ए से तऽ मारि खिबै छै तऽ बड़ सुआस भेटै छै ने नीके तू सही लागै मना छै करै करी ओना केना ई करै बात बजे के तोरा कोन अरे जरूरत हमर बौरिया नीक छै तऽ टोके नहि सहै छौ तोहर बौरिया नीक छौ ओकरे इज्जत में हमरो के रहै छै तो हमर बौरिया नीक छै ने सबके जलन उठै छौ जलन जलन उठै उठै छै जलन उठै छै हाँ रो नीक अलग ना जे 2500 टका के बिजली जोर छै देखै छी बाबू देखै छी देखै छी है तेरी देखै छी ये न छोड़ा देखै छी बाबू देखै छी देखै छी केना ठोठियाबै छै अरे छोड़ दियो ना कथी के कमी छै अलगे रहबै नहीं सुनाबो तोरे मुँह देख के हम चुप भए जाइ छी एना सुनू ना अलगे रहतै तऽ नीक हेतै आ हमहूँ अलगे ए रहबै बेसी घुमा न तू नहीं ई देखा करिया ई चाहे छै घर में फुटानी हुई ई करी करी बड़ खसुआ कुश्ती वाला तोरा नहि तऽ तोरा हमरा बेसी बुढ़बा बुढ़िया बुढ़िया अखने में रहबी रहतै, बुढ़िया के नहि राखबै कथी नहि राखबै बुढ़िया चुगली लार जे बाप रहतै हमरा दुनू टा के राख राखबी तऽ दुनू के राख तऽ यार राख ले तऽ दुनू टा एते नहि, दिन हमरा बेच बेच के जे बाऊ के देलकै मेरा हाँ, बाप ठीके तू कहै। रखते ना ए एक टा बरद फुट के कोनो बरद में बहतै ते ना सुनत ना एकटा फुट के कोनो नहीं तू बहतै हमरा बड़ा न के तू आइ नहि बहतै बोल हमरा बुझा हम की चाहै छियै बाबू हाँ। जब रहिए चुगली के ला छै रहल अभी हमरा तऽ बा। तऽ छोटकी के मेकअप आबै छै हमरा ओते ले ओकरो में कोई नहीं रहत। यते लाइफ के दै ने तू भी यते हेबी, मेकअप ए, दे ने चाही, मेकअप। चाही। मोर वो मुंह थे ना झाड़ दे झाड़ देबो, तू हाँ, चिन्ह छी। अंगना में बीख जे छी हमे ई लाख लाठी। रोह नहीं दे बाली ना रे भाग दे दे भाग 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 दे। दे भाग ना दे तू तो बरे भी सब कभी ही है ना बाढ़ी नहि। ला लाठी काजी नहि सकबै, उ नहि सकबै, ओकर घर बार कोनो कमजोर छै जे नहि छोड़ सकतै। दे, अखन मुँह तऽ लगा। मुँह तोड़ देबै साइड कऽ। नहीं मुंह लगा छोड़ दे सब तो मुंह नहीं नहीं ना लगा अपना हमरा अपना। देखते रूम छोड़ दे बकरी। मार लगे तो हमरा मार लगे छोड़ दे सारा मिलके घरवाली मिलके छोड़ ना दे जी देखै ठीक कर देबो। हे चुप कर। चलै। हट जा ना तू। रोह नहीं छोड़ दे छोड़ दे हमरे ना मार लगे छोड़ दे कथी ल मारतै से? कथी ल मारतै? सुबहिये द्वारा छोड़ दे। एकरा चुप न कर रे कथी ले एकरा देखो ढोल के चुप कर देबै तऽ ढोल के पीटै छै, पीटै छै तखनी से से। ताला लगाय दे। ठीके कहै छै कथी ल कहै छियै? अथी छै, अथी छै, ठीके कहै कला मारि देबै हमरा मुँह में। बहुते बहुते शान पट्टी झाड़ै छै बुझलखिन मर गेल छै अहाँ एकरो कहि दै छी सुनौती हल्ला कथी करै? आइ दिन से नहि कमाबै छै ने कोइ रुपया आइ दिन से दैयो के नहि काम छै किछु से बुझलखिन ने अरे ये रे कोनो गप करऽ लगै छै धान दबी गप करऽ लगै छै नीक बेजा की सुनलखिन कि नहि सुनलखिन सब कुछ में ताला भर के राखो तबे गुंजाइश छै सएह हाँ आब तऽ कुछो घर में लागल छै, जे लागल छै, खेबा नहि लागतै, भुखले रहबै। हाँ, भुखले मरतै केहन गेलियै, केहन रहे अब जे ऋण तऽ पकेतै से लए के जबरदस्ती से लए के खा लेबै। केहन रहे लड़ जो केहन गेली अरे जाइ छी हाँ हाँ जात न नहीं ओना के जाइ छियै ना जेबी आ नहि जेबै, बड़का ले घर चल हमर वही छै जो की? तू चल अपना रोका ना चल चल अपना के होटले में खेबै जे 15 कहलियै ओ बात दिया तहने मुंह छोड़ तहने हेतौ घर में जे ओते चाउर धान छै ना होटले में खेबै पैसा 10 लाख के कम है छै पेटी में ताला मारबै नहीं मारबै देखी धिया पुता हमरे छी नहीं जब ताला नहीं मारबै तब सधे ताला मार देबो सब टाका घर में भूख मारबै नहीं नून एक चीज के सरे तो होटले में खेबै मार ना ताला मार ना ताला मार ना मार ताला ताला मार ना ककरा मार ए में ताला मार या आओ ना ताला मारल बाबू छोड़ दियौ ने हम मारि दै छी ताला अबे तऽ पता चलतौ कतऽ से आबै छै पैसा आ धान चोर आ मेकअप सब मेकअपे ने उड़ि गेलो तऽ फेर कथी लऽ बड़ मुँह पर रौनक छलो एक दिना ई अपना सुने हम तोरा ngam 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 करैत रहै छी मारबै मुँह फेर रे तकरा हम तोड़ि देलियौ ने करिक भी के अंगना में कुट्टी चाल लगा के तर ऊपर कए के बुढ़िया के बुढ़िया के दुनू माय बेटा के बीच में दीवार मारबै मुका दवारे के तोड़ि देबै हम जे।